पिकनिक में जाके तो अथी मुर्गा से पैसा लेलियै कि नहि लेलियै? तीन भरि का आधा घंटा से हम बैठल छियै, ओते काल से मेकअप सेकअप करऽ लगबै तऽ पिकनिक 12 बजे दिन में हेतै पिकनिक। तऽ पैसा तैसा लेली तब? नहि लेलियै, असगरे मांगबै पैसा। पैसो मांगलै ने? पैसे देतै कि ओ खेले करतै? ओ केहन कंजर आदमी छै, नहि चिन्है छियै। चलू ने बाबू, मैयो छै जेना यही ने। चलू ने बाबू गो। हाँ, की कहै छी? या ना बाहर या, कते तू मुँह निहारैत रहबी? एते काय मुँह निहार लगिया ना हम। कथी भेल? कतऽ चलि देली रे? जाइ छियै पिकनिक करे लला, पैसा 5000। बनि सुनि कऽ दुनू निकलि। 5000 ए? आब उ जमाना छै 2 टका 1 टका के? 5000, 5 लाख नहि ने मांगल यऽ। कमबै के 2 टका के औकात छ? एते धन संपत्ति छै, कोनो चीज के कमी छै हमरा? ताहि दुआरे नहि कमबै छी। बगैर कमेने भए गेलै धन संपत्ति। तऽ सब दिना कमेबे करबै गो? बुंदा दू बुंदा चारि दिना बैठ गेलियै तऽ ताहि खातिर तू एते ताना मारै? 2 400 500 नहि मांगे छै, 5000। आइ काल्हि नहि होइ छै 200 400 मे। एहन जे कमी नहि भेलै ले बनलै बुढ़वा बुंदा बुंदा तलाव भरि कऽ ओते टका कए कऽ तब ने एहन ओहिना ऊपरे बनेलकै। ऊपरे मे आबै छै पैसा। अखनी तू 5000 पिकनिक ऊपरे मे आबै खर्चा छै करै पैसा। छी। 10टा बताउ, बेटा पुतोहु छै से। ला ना, जाब पैसा देबी तते तोरो के रामायण सुनेबी ना। पैसा 200 मे हेतौ दुनू गोड़ा मे? ए, की बजै छी बाबू? 200 मे हेतौ? 5000 ला ने गो। जो। एक तऽ सरियौ तऽ। पिकनिक के तऽ हमरो के बाते न छै, बुझबे न करै छी ककरा कहै छी पिकनिक। करतियै तऽ इएह। ए, पहिले कहै छलै भन भोज। भनभोज। हँ, आब कहै छै पिकनिक। ओकरा 10 टीना के साथी भाई सब एतै, सबके परिवार एतै, दुनू आदमी तीनू आदमी जे रहै छै। ए, चल न, गाड़ी वाला ओहिना जे छै से फोन पर फोन करै छै, पैसा मांगे छै। कतऽ से पैसा भेटतै एकरा? कमबै तऽ अथिए नहि छै आ पैसा कतऽ से हेतै? देन तऽ 2 400। हमरा अगला 2 400 मे नहि हेतै एकरा। सब दिना तोरो के एना हर खट खट, कोनो चीज कहियो कहै नहि छौ। कहबो करै छियौ तऽ ओतने बात बजैत रहै छी। हेरो, पोर साल नहि हेतै, नया साल पोर साल मनाबियौ। नया साल तऽ गेलै, आब कोन नया साल एतै? तऽ पिकनिक ओहि दिना केलही ने? 500 टका लए गेल रही ने? ओहि दिना केलिए, फेर पिकनिक राखलकै साथी आ सब। काल्हि फेर हेतौ, परसू फेर हेतौ, चरमा तऽ जाबै घर मे रहबै ताबै ने तऽ चलि जेबै कमल तऽ नहि ने हेतौ। जो ने, कमा के 2 400 500 2 4000 5000 राखिह, अपन पिकनिक करे के लिए कमेबो भरि तऽ साल। हेतौ ने कनि गार्जियन। ला ने, 5000 ला ने गो। नहि हेतौ पैसा। पैसा नहि छै तऽ कतऽ से देबौ? 100 टा भार दए दै छी बापे पर तऽ कतऽ? अच्छा, गार्जियन मे अहाँ ने छियौ घर अंगना के? 10टा बेटा गार्जियन छै पुतोहु। कतऽ से 10 टका कमाइयो के लाबै छी तऽ ओकरे ने दै छियौ? तऽ गार्जियन छै तकर मतलब की? अखनी 5 टका मांगबै तऽ नहि देतौ? 5 टका। ओ 5000 मांगै छी। तऽ 5000 कोन बेसी भेलै गे? 5000 से एकटा अखन सामान किनतै तऽ अखन कते दिन चलतै? हँ। तोरो के तऽ फकटिया बात लए के गए, कान खा के धान नहि होइ छै। कने खा कऽ धान भेल छै? आबै तऽ है या जाइत संतोष, कोई दुनिया में कुछो लए के नहि एलै, नहि लए के जेतै। 5000 मे एकरा पिकनिक होइ छै। कतबो धन संपत्ति छौ ने, जाइ छै तऽ छुच्छे देह जाय पड़ै छै। कते जे लोक सोचतै तऽ नहि छुच्छे बनै। देह जाय पड़ै छै तऽ एकटा पेट तऽ कुत्तो पालि लै छै, एहि अंगना ओहि अंगना दौड़ कऽ पालि लै छै, तऽ तू किए ने ओ सिस्टम मे लागै छी? जे छोड़ दियौ, नहि जाउ पिकनिक में। हँ, ठीक कहलक कन्या। हँ। ठीके कहलक, एक नंबर बात कहलक। भनसो तुम तो नहि करब अहाँ। भनसा तऽ करे पड़तऽ। तू नहि करबह तोहर बाप करतऽ। भनसा नहि करबह, खला दे पड़त, छोड़ा लेबह दुनू तू टा। कतऽ से कतऽ हमरा मारै छी से हम नहि बुझै छियै। आसमान से खसा देली अखनी तू हमरा। चोट लगलो? असगर पेट कुतो पालै छै, हम कुत्ता छियै? हम नहि कमबै छियै रुपैआ? कै टका कमा के देलियै घरमे? गे ये दियो, 1 जनवरी से पहले तो देने रहिए ना 10,000 टका के। 10,000? 10,000 ताहिमे हमरा कते देने रही? 1000 टका देने रहे पिकनिक करे ला, 9000 अखनियो बाकी है। ओहो तऽ बेसिए भए गेलै, ओहो बेसिए भए गेलै। जब अहाँ कहैत रहै, हम कहैत रहै ने, ये कनि पैसा राखू अपना लग। एकटा टका हम बहुरिया हाथ के नहि दै छियै। लाबै छियै तऽ माय के हाथ के दै छियै, माय के दियै बाबू से हम के। देखै लए जाइ छियै तू तोरा कै होइ छौ टका बजल के राखै हमहूँ चोरा नहि रहै छी। हम तऽ कहै छियै जे राखि जोगा कऽ ए। अपन हमरा दै छै। छी? 1 टका जे नहि 100 टा दए राखै दै छी तऽ लिपस्टिक पर चिपिस्टिक कतऽ से आबै छै? देखै छियै? कतऽ से? उ काटि के दै छियौ कि पहिले दए दै छियौ? वएह तऽ ई ओहिना तऽ पहिले पठा दै ओहिना छियै। तऽ काटि कऽ राखि दिहे, काटि कऽ राखि दिहे। जोर लगबै तऽ नहि जेबा? नहि देबी पैसा? पैसा तऽ नहि भेटतो। कर दे, एहन बाप से बिन बापे रहना अहाँ जे छै। कहैत रहै छौ ने, ये राखू तऽ बाप के भीतरी बड़ी चंडाल छै। सबके हम सेंते लगेबै, बुझलियै? सब चीज ला सेहनता झाड़ के राखि देलकै। जहिना अग्नि कपड़ा पीन के बाहर आयल छै पिकनिक खातिर आ नहि देली पैसा। ई बात तू देखिए कते आज दिन दिन तक से देखियो ना कमा कमा आयो मैं चल न, तोरा खाली करैत रहै छी अहूँ देखी कर ले पुटा पिकनिक पिक कहै जे नहि धारै छै हमरा पिकनिक पिकनिक ना दस कन्या के संग लिया के दही ना चल बतबे साग खेबै नहि जेबै पिकनिक।